रिश्ता के जान। ये आज एगो बात छल कह के कनिका चल न ठंडा कहते या हो तते खुश हम छी से बात के छोड़। आइ गे, भाई के मरला कमे दिन भेल बा, तू बड़ खुश छी। से बात नहीं, भाई मरले य त हमरा दिमाग में एगो आइडिया आइल। कोन आइडिया आइल कह ना हमरो। कह दू? कह ना। देखियो हमरा भाई के कते संपत्ति, कते संपत्ति, घर दुआर जमीन सब चीज। तो बुता होई। आ हमरा भतीजा नहीं, भतीजी टा मात्रे है। हाँ। त कहलिए कथी? कब? ई संपत्ति के भोग के करते? हमनी आना करबै। गए तू तो लाख टका के बात करी गा, ई जमीन अपना सबके भ सकैया? कोइला न होतै रे, एक गो भतीजी है यमसा। हाँ। ओकरा कतौ छोट घर ताकि क गरीब गुरबा ताकि क बियाह करा देबै आ सारा संपत्ति के बेच क अहाँ राजा हम रानी। आगे दांत वाली हमरा दांत के हम मजाक कैला करै छी? मजाक कहाँ करै छी हम तो कूदी छियै मित्रे मित्रे। कहिया कि ई बीघा के मालिक अपना दुनू के हेबै ने। हेबे करबै कि तब अपना से रिकॉर्डिंग करब। हाँ। अरे राजा की आएगी बारात तू मेरी आंगन में, मैं तो नाचूंगी हिला के रुमाल। मजा होते कहे। सुनू ना, का त एना कर, हाँ। हम ई अंशा के समझा के बुझा के दीदी त हम छियै। हाँ। पीयूसी मध्य एके गो हम छी। हाँ। हमरा त बाप गला में घेर नंगराय की छी, दांत की है, तै के कारण यहाँ से बियाह करा दिल। त हम त रानी पहले हे बनल। हे रे, बियाह करा के एकोटा संपत्ति कतौ का देलकौ गा हमरा नाम पर ना, ततेक कंजर में कुछ त अहाँ के घर में कथी रहे? फूस के घर देखू, हमर नैहरा के देखू, नैन जुड़ा नैन जुड़ा। पीयूसी छियै, समझेबै बुझेबै, हमरे संपत्ति होतै ना। अहाँ लिअ देखू अपन बापो के नहि तऽ संपत्ति होतै। जी केहन बात कहै छियै? कथी पर तोहर नैन जुड़बियौ? तोहर बाप के संपत्ति पर कहियो राज कर सकबे नहीं केली। अरे चनुरा तोरा बड़ मजा लगे बाप के राज पर, वही दुआरे तऽ कहै छियौ सारा संपत्ति के धीरे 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 यमसा से सही छाप हम लऽ लेबै आ बेच लै छी, आ बेच कऽ जाय जाय करै छी। अच्छा ठीक है, हम अहाँ ओन्नी काम में लागू, हम एनी जाइ छी गरीकी के ताकै छी, भेटलै फटाक से बेच दै छी। हमरा नसीब जगलै जे हमर भाई भौजाई के एक्सीडेंट भऽ कऽ मरि गेलै। अच्छा ठीक है, पहिले चलू घरे आ खाना दू हमरा, खा के तकर बाद जेबै गरीकी के ताकै। चलू ना खा ले चल। आ एकटा बात कहू तऽ? हाँ। ई स्कूटर केकर है? देखी तऽ घर है हमर, संपत्ति है हमर। हाँ। तऽ इहो स्कूटर हमरा बाप के है। अच्छा तोहर बाप के? हाँ, एहि पर दुनू गोरे बैठ कऽ खुर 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 चलब। खुर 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 चलब, टांग टूटते तब ने खुर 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 चलब। एगो बात कहि दै छियै, फूलो के जानकारी नहि हुआ चाही, बुझलियै? हाँ। कि जान गेलियै हमरा भैया के कोन दुर्मतिया घेरने रहैया। आँय सारा संपत्ति रेख देख करऽ के लागी वो दोस्त के दऽ देने है, वह फूलो देख रेख करे। एकटा बात कहू तऽ, ओहि फूलो के घर परिवार में आदमी है कि नहीं? के जान गेलै एगो दौड़ पीबा साँझ कतऽ खा पी कऽ रहै है, आ ई अपने हमरा भाइये के संपत्ति पर सुख करै। ये हम दोस्ती कतौ के लागा? आ एगो बात कहै छी, कहू ना। ओकर साँइ बौल गेल है, कते दिना भऽ गेल। गे दोतली, जे बात कहत तो हमर सब बात के जानकारी रहो। चल रे चेनउरा, हमरा दोतली कहैया। हाँ दोस्त, कथी भेलो? कैला एते दुखी छी कहि तऽ? आँय बज ने, कथी भेलो तोरा? तऽ बुझलियौ ने हमरा माय बाबूके आदत याद हमरो अबे गे बेटी। आँय हमरा लागी तऽ हमर दोस्त दोस्तिनी भगवान छलै जे हमरा एतऽ अपना आश्रय देलकै। एतऽ एहि तऽ दुनिआके रीत है, जे अबै से जेबे करिहे। उहे बात है कि जल्दी आब देर से। दोस्त माय एते बड़का घर है लेकिन हमरा कुछो नहीं नीक लगे, कुछो नहीं सोहाय बिना माय बेगर। नीक तऽ हमरो नहीं लगे, हमहूँ अकेले छियै ने। तोरा तऽ बुझले हमरो घरवाला कतऽ कहाँ बौर गेलै हमरा अकेले छोड़ि कऽ। अब जे चलि गेलै ओकरा लए दुखी होबी, अपन सेहत खराब करबीही तऽ नीक बात है ई? माय बाबू खुश रहतौ। आँय, तू टेंशन नहीं ले, हम छियौ ने। तोरा कुछो के जरूरत होतौ तू हमरा कह। गरम चाय की प्याली है, प्याली है, प्याली है। मलकिनी जी, टंटरा। मलकिनी जी, चाय लिया, गर्मा गर्म इलायची अदरक डालि के बनेने छियै। मलकिनी, छोटकी मलकिनी, की भेलियै? केना एते दुखी है? बुझले बात है ना, माय बाबू चलि गेलै ताहि दुआरे। ए, से बात तऽ है। मलकिनी, छोटकी मलकिनी, हमरा हाथ के चाय पीऊ आ मूड फ्रेश करू। देखी। पीलू। अंशा, तू कहै छै तू दुखी छै, एकरा देखी तऽ, इहो तऽ अनाथ है, कहिया से अनाथ है। देखी तऽ कते खुश रहै है। अहाँके चाय मलकिनी। छोटकी मलकिनी, बाते नहीं पूछे कि हम अजगर रहोगे ना, हंसैत खेलैत गबैत। जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना। कहतैया ये कोढ़ी बा नौकर है कि कथी बाव बनैया, चाय हमरा दिया। साथी में वही बैठल है ये बघनिया के बेटी, जखनी अबैया दोस माय, दोस माय। उरले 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 ओ, उरले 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 ओ, उरले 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 ओ, ओ ओ ओ। भऽ गेलो, बाप रे बा, एते गर्मी में जे नचै छी तऽ आरो पसीना पसीना नहि भऽ जाइ? हमरा छोड़ू ना, हमरा आदत पड़ि गेलै। देखली मलकिनी हमर जादू? छोटकी मलकिनी कते खिलखिला के हंसलकै। हाँ रे हाँ, बाप, बड़ कॉमेडियन है। आइ रा तोरा ही नौकर छै तो चाय हम कखनी पीबै? अय्या नचैया नचैया। देखी है, तू तऽ अपना लगन में रहै छी आ ओ चाय दिया बिसरि गेली। मलकिनी, बिसरि गेलै, चाय है कप में। तू दे ना। तेरा हाथ से ताव दे दिए। नहीं पीबे हम। जो चाय गर्मा के लगाएगा। आइ रा कलुआ यादव के जे बेटा के थुरने रही से माफी मांगा गेलही आँय? कैला जेते सके फुआ, कैला जेते? गलती ओकर रहै। केकरो गलती रह, इहो तऽ थुथुर रहे, कैला मुँह लगेल का? हम कलुआ यादव के हम छियै देने जब जबान देने छी। चाय पड़ते नहीं तो कलवा यादव घर में घुस के चलो तो मार लेकरा। आगे दोस्त माई, गलती ओकरा में रहे त ई कैला जेते माफी मांगला? दीदी, ये सही बात है, गलती ऊ केलकै तऽ ई केला जेतै? तो चुप, तो हमरा खानदान के बारे में नहीं जानै छा। एकरा जाय पड़ते। चल चल चल, कप धर, चल चल जल्दी से। देखी ना कत्ते गौर लगा के तके है, नौकर है तो नौकर से बिहेव करे। चल, कपार जरल है। चल कलू यादव ले चल। गे दोस्त माई, ई निकल के आ फुआ। अब छोड़ दे ना, माफी मांग लेते तो ऊ कथी छोट भऽ जेतै? ओहन ऊ आदमी है ना, ऊ कल्लू ज्यादा सब खराब आदमी है, ओकरा से दूरे रहते तऽ से ठीक रहते। आये, कोन काम चोर सब काम केने है? देखियौ तऽ रे, पहिले कते हरा भरा रहलै, आब तऽ पूरे कमे समय देखै छियै। देखभाल नहि करे की कैला पपिया छियै ते? अहाँ ना मर्द छी, मर्द नहीं रह गेल छी। रे, कथी भऽ गेलौ? उ छौड़ा आबि के हमरा बेटा के मार के चलि गेलै। अहाँ अखन तक कुछो नहीं कर पैलिया। हे भगवान रे, के समझाबे एकरा रे? गेल रहली हम महिंद्रा के घरे, लेकिन देखली दुनू प्राणी मरि गेल, तऽ हम की करियौ भैया? अहाँ में जे पावर छल नै से आब नहीं रह गेल। हमरा तऽ मन होया यहाँ के छोड़ के चलि जैती। अहाँ के पावर देख के हम अहाँ से शादी कैलिया, नहीं तऽ हमर दीदी के मरला के बाद हम अहाँ से शादी नहीं करती। जे अहाँ ने पावर छल, जे रुआब छल, से आब नहीं रह गेल। अहाँ टेंशन नहीं लिअ रे, ओकरा तऽ सार के घिसिया के लाके अहाँ के पैर में धरब। देखू, हम अपना दीदी के मरला के बाद विक्की के मुंह देख के अहाँ से हम शादी कैलिया आ वो लड़का आबि के हमरा बेटा के मारत। अहाँ टेंशन नहीं लिअ रे, हम लेबे करबे कहने छी ना। अहाँ चलू। अहाँ के पावर हवा तऽ ओहि लड़का के घिसिया के लाबू अइला, हम पिटबै ओकरा, एक एक बदला लेबै। जहने हमरा बेटा के मारने है नहीं नहीं ओकरा मार देलियै तऽ हमरो नाम मनसा देवी नहीं। सरधुआ कही के, अपना बप जेठी कहिया से तो सीख ले ले हैं? एके गो बात कहि दै छियै, कल्लू यादव अबै है। जे करतो तोरा से बर्दाश्त करिहे माफी मांग के सिवा जे कुछो कहले तो चिबा जब नहीं मलकाइन अहाँ जेहने कहब तेहने हम करबै। सार कल्लू बेटा के तोरा मार के कोन हिम्मत भगलो रे? अहाँ बैठू ना, अहाँ के कोनो जरूरी नहीं है केकरो देख के। तार तो मन करे मुंह में लाठी घुराट के मार देती। ये चनुर्रा के त दिमागे ना रे, जे कहते से कल्लू कहते। अच्छा दांत से बात करे। दीदी कोन काम से लिया कोनो काम? कल्लू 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 ज्यादा कल्लू ज्यादा कल्लू कल्लू ए एकरा लकैले ए ये अपन लल्ला के मारलक। कथी तू हमरा बेटा के मारबला? कल्लू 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 ज्यादा कल्लू ज्यादा कल्लू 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 तू हमरा बेटा के मारले? हमरा बेटा के मारबला? अब देखी तो तोर तो छेड़ नहीं। हमरा बेटा के मारले, हमरा बेटा के अत्ते बात भ गेल। तू हमरा बेटा के हाथ लगैले त देबौ। अहाँ तो खड़ा खड़ा मुंह देखै छी, नीक नहीं होत यहाँ के। हमरा बेटा के मारले, हमरा बेटा के अत्ते। हे दांत वाली तू अभी एका माफी मंगबैला कि मार खिबैला? बात तो बुझै छियै है नी रे। कल्लू लल्ला के कल्ला फोड़ल कोई तो वो तो ओकर तल्ला तोड़बे करतै। कल्लू ज्यादा कल्लू ज्यादा कल्लू कल्लू। आ फेन जे ओहन कथी जवाब देबही? कथी जवाब देबै? जा सही बात कहली। तोरा त आब जिंदा नहीं छोड़बी। कनिया कनिया छोड़ दा रे कल्लू, ये है वादा कइने रहे तो जेहने के तेहने। ठंडक मिल गेल। हम आयल छलियै अहाँ सबसे माफी मांग, कहै छलियै कि इज्जतदार आदमी सब है, लेकिन जेना पिटलियै ना कोई बात नहीं। आरो पीटे के मन हवा पीट लो, हमर माथे जे सनकत ना त हम केकरो नहीं छोड़ब। ओहि दिन अहाँ बेटा गलती रहै तैयो हम आयल छलियै माफी मांग, लेकिन अहाँ सब माफी मंगवाबऽ के लायक नहीं छी। रे दिमाग नहीं है आय, बड़ जेठ के सामने में ना बजिए ना आय। कल्लू है कल्लू जादव है, पैर पकड़ कर माफी मांग। बिना गलती कैले में चुप रह। देखू बिना गलती कैले में हम माफी मांगायल छलियै, लेकिन ई सब वही औकात के आदमी ना है। अच्छा कल्लू जादव के दरवाजा है, ज्यादा बजले ना जबान खींच के फेंक दबो। शांत कल्लू तो शांत रह। आइ तक हम बगैर सेती में ना केकरो बात नहीं सुनने छियै ना। पहली बेर पहिल बेर आइ हम केकरो बात सुन रहल छियै आ मारि खेलियै, वो अपना मेलकाइन के वजह से। ए चल निकल। कल्लू कल्लू शांत रह। अहाँ सब छलियै या ताहि दुआरे ओकरा छोड़ देली त नाही ठाम घुटिया दितियै। कन्या आय आराम कर, तोरा सबसे कनिका बात कर के वही दुआरे आब। बैठ बैठ, नीम पत्ता पिया कन्या के बिख कंट्रोल रहते। कल्लू ज्यादा कल्लू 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 ज्यादा कल्लू ज्यादा।